सबसँ पहिले अहाँके मौसे देखा दी। कनि हटैयौ ने ढक्कन यौ। प्रसाद वाला छै तैं बुट्टी छोट छोट रहै छै, कम कऽ जाय लोकके पत्तामे। आलू भुजिया सेहो कनि ओतुका स्टैंडर्ड बेसी बुझा रहल ने। आ कनि बनलैए मतलब बारीक सबके नीकसँ खुआबै लए। राजू बारीक, राकेश बारीक, आ आओर रॉये से सबटा बारीक हेबाक चाही। राजू, राकेश, राहुल हुआ, रामनारायण। लालमोहन के एंट्री भेल। एकर कते नाम छै? गुलाब, लाल मोहन। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी रातिमके भोजमे। उपनयनमे बुझैत हेबै कुमरम उपनयन, तकर बाद रातिम। रातिम मतलब अन्त होइ छै, मतलब लास्ट। तऽ एहिमे सेलेक्टेड आदमी छै, बहुत बेसी लोक नहि छथिन, तैयो 100 आदमी छथिन, कियाकि हमर गाँवमे लोक बहुत बेसी छै। तऽ चलल जाय भोजमे। आओर एकटा चीज आओर बता दी जे हमरा सब ओहिठाम बलि प्रदान होइ छै, रातिमो दिन होइ छै आओर कुमरम दिन सेहो होइ छै। तऽ चलू भोजमे लऽ चलै छी आओर देखबै छी की व्यवस्था छै, की केना छै भोजमे। चलू तऽ चलल जाय। आओर एखन मतलब कम लोक छथिन तऽ पैरे जायमे फायदा नहि छै, तऽ अपन सवारी बेसी बढ़िआँ छै। एकर नामे छै अहाँके रातिम, तऽ एकर विधो राइते के होइ छै, से सोचियौ अहाँ। ई अंतिम पड़ाव है उपनयन के, जनऊ के उपनयन संस्कार में। सबसँ पहिले अहाँके मौसे देखा दी। कनि हटैयौ ने ढक्कन यौ। अहाँ की केहन कारीगर छी? चलानी कारीगर बुझाइ। मौसके अहाँके कर सकत देखबै, खेबै। प्रसाद वाला छै तैं बुट्टी छोट छोट रहै छै, कम कऽ जाय लोकके पत्तामे। झाँपि दियौ, झाँपि दियौ, एकरा झाँपे कऽ रहऽ दियौ। आलू भुजिया सेहो कनि ओतुका स्टैंडर्ड बेसी बुझा रहल ने। आ कनि बनलैए मतलब बारीक सबके नीकसँ खुआबै लए। आलू भुजिया सेहो अहाँके देखियौ बेसी मुँह कान नीक छै। आइ भात एतबे बनल छै एखन, कियाकि आइ बहुत बेसी कहबे केलहुँ हँ जे आदमीके आयोजन नहि छै। घी दऽ देलखिन हँ घमै लए। घी अहाँके घरवला नहि यऽ, दोकानवला यऽ, देखे कऽ बुझाइए, लेकिन आब सम्भवे नहि छै आब जमा केनाइ। आ कोनो कोनो आदमीके अखनो ठंडा लगै छै, ई गर्मीमे आगि तऽ पहिले बैसल छै। ई बॉल बैरिंग, हँ, ई बॉल बॉल बैरिंग कथी सोझे नहि बैसल छी, आगे लग बैसल छी अहाँ। आ एकटा हाथमे बीड़ी धरा तऽ डबल टेम्परेचर पर अहाँके कारबार चलत। ओ नहि धरने ताहि दुआरे पापड़ छनेले नहि आय, बस बैस रहलै पहिले। आब भेलै अहाँके भोजके तैयारी शुरू। देखियौ भैया, कमे आदमी छै ने, बेर बेर कहि रहल छी। तऽ चट्टी तट्टी आब बिछेनाइ शुरू केलक। धाँय धाँय लोक सब चालू करत कारबार। देखियौ भैया, देखियौ बारीके घरबैया छै, सबटा काज अपने करैके छै। एखन देखियौ जे भोजन चट्टी बिछा रहल छी, आ जते बारीक ओहि दिन रहै हाईलाइट, सब धाँय धाँय बैस रहलै, किछो शॉर्ट नहि कऽ जाय। हैं अहाँ चन्द्रामृत आरतीएमे लागल छी, इम्हर देखै छियै खेनाइ परसै लगलै। देखियौ सब हुए अहाँके धाँय धाँय एकदम तेजीमे सब बैस रहल है। हमहूँ जाइ छी आब बैसैए लए। चलू पहिले ई चन्द्रामृत लऽ लिअ, तकर बादे बैसल जेतै। लाबऽ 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 बौआ। भोजमे बैस तऽ गेलियै, हमहूँ भैया टेंशन यऽ जे सबटा बारीके बैस गेलैए, परसतै के? आइ मेन मतलब असल बात ई छै जे छै बारीकक भोज मिला कऽ हँ, सब बारीक बैसल छै, तऽ परसतै के? 15 मिनटसँ बैसल छी, कोनो सुर सार किछु नहि एलैए। चुमान उपाय वाला बात, चुमान भऽ रहल छै अन्दरमे, ताहि दुआरे रुकल छै। राजू बारीक, राकेश बारीक, आ आओर रॉये से सबटा बारीक हेबाक चाही। राजू, राकेश, राहुल हुआ, रामनारायण। ए हे ओतऽ नहि बैसाउ, नहीं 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 नहीं, श्याम भैया नमरा दिया, नमरा दिया रबर जना। सब अहाँके 15 मिनट से बैसल छै। कोनो बरियाती कहाँ गेल? हमरा कहल नहि गेलै घर भैया, अपने मुने बैस गेलै सब। नहीं नहीं, टॉस से पहिले बैटिंग कर आबि गेलै। बीचमे हमरा एकटा फोन आबि गेल, ताबेमे पत्ता आबि गेलै, पत्ता गिलास सब आबि गेलै, पानिओ आबि गेल, अन्हरो आबि गेल, तूफानो आबि गेल। पत्ता गिलास बारीक में अहाँके राजू बाबू। हँ, सबटा धैर्य राखू। अब जागल बारीक सब कतौ कतौ से नहि। ए भाई, ए, अपने हाथ से भात दे रे भाई, इम्हर दे अपने हाथ से। हाँ भाई, भाई हमरा दऽ दे, एतै से शुरू कर। हाँ हाँ, कतऽ के कोन गाम के हाथ पकड़ के एके साइड के परसै छौ ने भाई? गमछा तऽ साइकिल पर छलै ने पहिले। आइ माथ कमे कमे दही। बस बस, हाँ, पहिन लेलकै, बन्हलक कपार में। नहीं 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 भाई, लाओ लाओ, वहाँ दियो भाई। भात लाओ, भात लाओ, भात लाओ। सुबह सुबह। बस भाई, जाओ जाओ। हाँ, भात अहाँके एकदम बढ़िआँ। हाँ, आलू भुजिया दियौ तऽ भाई बेसी कऽ। आलू भुजिया हम पहिले देखने रहियै, बढ़िआँ। आओर दियौ ने कनि, खा जेबै आलू भुजिया। हाँ, आलू भुजिया कनि स्टैंडर्ड बुझा रहल। एकदम गमक मारै। के अहाँ जे व्यवस्था करै, भोरे पंचायती बैस कऽ 1500 जुर्माना करा देब हमरा। जुर्माना तऽ 500 है। जुर्माना 500 हेतै फिक्स। हिसाब से पकड़लखिन मौस के जे बेचारा। मौस एखन कहाँ पकड़े? मौस पर से लैया कहाँ? मौस पर से लैया ने। ओ वाला मौस प्रेम छलैया भैया, ओ प्रेम, हम प्रेम केलियै। नहि तऽ से आइ काल्हि भोर मे अहाँ पर पंचायती बैसल। जुर्माना। पंच लेकिन हमरा हिसाबसँ रहत। नहि, अहाँ हिसाब से के? हमरा पंच में अम्बू भैया रहत, राजू रहत। भऽ गेल तहन। पंच में बांस आ फट्ठा चलबाक नहि छै। तऽ किछु नहि होत। पंचायती में बांस फट्ठा नहि चलत। चलै वला है। जगदीश बाबा के कहबनि जे नहि ई सब। अहाँ बनबै पंच? हैं? हम पंच बनबै? आब पंच वएह बनै छै जे पाइ पर सिस्टम इम्हर से उम्हर कऽ सकै, नहि तऽ पंच नहि बनि सकै छी। अहाँ पाइ पर जो इम्हर कऽ देबै, इम्हर से उम्हर, तऽ अहाँ सक्सेसफुल पंच। घूस तूस नहि लै छी। निस्वार्थ पंच बनबै। स्वार्थ पंच बनबै। तहन अहाँ कपिलेश्वर आवाज जाउ, आब ओते पाइ कमाउ, इम्हर नहि सिस्टम ठीक जा रहल। तऽ भेटिए जाइ छै। जते तमाम मधुबनी के सूरी समाज, सोनार समाज, सब बाबा के भक्त। हँ, से तऽ छै। से मानतो छथिन। मानै छथिन। एक बेर कहलखिन जे एकटा मोबाइल हमरा गरीब है, तऽ तुरंत स्क्रीन टच दऽ देलखिन कोइ। अहाँ यौ, ओकर कमीशन कहाँ देलहुँ? हमरे वीडियो देख कऽ मोबाइल भेटल रहै अहाँके। से तऽ भेटल छै। तऽ कमीशन कहाँ देलहुँ हमर? कमीशन भेट जायत ने। आब दोसर मोबाइल देत तहन। चैत महीना आबै छै ने तऽ चैत आईफोन देत तहन देब ने। कम से कम मधुरो तऽ दै छै। चैत महीना मे नहि, से की कहता? बाबा के अंश केना खायब? नहि, चैत महीना मे हींग वाला सब अबै छै ने गाम मे, चैत उधारी मे जे हींग। चैती करारी वाला। हँ, तऽ चैती करारी वाला मे अहाँके ओकर कमीशन भेटत। कमीशन ओकर बाद मे। तकर तऽ बाद। लेट मे भेटत तऽ सुधो लागत अहाँके। ओके, देखियौ ने, गुम भऽ गेला। देखियौ यौ भाई, तऽ कहुना मांगि चांगि कऽ मोबाइल लेलहुँ, आब ऊपर सँ सुदो दऽ दियनि तऽ भऽ गेल गड़बड़ा। भात आयल, तरकारी आयल, भुजिया आयल, आ दालि आ घिउ उएह आबि रहल। दालि, घिउ आ पापड़। थापर पापड़, तीनटा चीज पहुँच रहल। इज्जत के साथ लीजिए। इज्जत के साथ लिज्जत आबर बहुत नामी छै। ए आइ के छै। ताहि जमाना के छै, जाहि जमाना में आम गाछ में केरा फड़ै छलै। आ बिल्कुल, श्याम बाबा देखने छियै। ओ तऽ एक बेर की केने बुझल, कोन चार वाला घर के ऊपर चढ़ा देने रहथिन गप मारि कऽ। नहि यौ, सदियो भेल छै। सद्य भेल छै ने। ई जाय काल में गप करब भैया, भोजन केलाके बाद ई वाला मुद्दा पर। एखन घी गड़गड़ाय। बस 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 बस, भऽ गेलै यौ। ए, बेसी भात दऽ दे, कनि खा जेबै, भूख लागल है। परसने ने पड़लै। नवेद के जोगाड़ कयल जाय। नवेद दियौ। कए ठाम दै छै? आँय? कए ठाम? 9 ठाम देल जाइ छै, लेकिन छिड़िया बेसी जाइ छै। एहिमे की छै जे एहिमे तऽ नहि छै केकरो लए रुकै के छै, तऽ शुरू करू। बस गाड़ी में लिखल छै, यात्री अपने सामान की रक्षा स्वयं। यात्री अपने भात दाल की रक्षा स्वयं करे आ सट सट खींचे अब। भोज भात। भोज भात में ध्यान दे। शुरू करू ने, हो ने, आप शुरू करू। दाल का भोग स्वयं लगाए। श्याम भैया के दहक, श्याम भैया के बेसी ध्यान दहक। बाबा के बढ़िया से भोग लगाओ। देखू ने। जते बाबा खा गेलखिन, ओते में अहाँके कएटा गाम आबाद भऽ गेल रहै। सही बात। देखियौ, पहिले कच्ची चलै छै, कच्ची 1.25 सेर कच्ची के भात खाइ। अखन कथी भऽ गेलै? आब तऽ अवस्था के हिसाब किताब जरूर। अहाँके उमर कते यौ? बड़ अहाँ अवस्था सबठाम कहै छी। कहियो नहि भेल अथी, कथी कहलियै, कथी भूकंप में कथी छलैया? अहाँ हमरा पूछू, अहाँके एज कते? अवस्था, अवस्था। अवस्था। 1937 ईस्वी के जे भूकंप भेलै, ताहिमे हम 10 वर्ष के। 1927 में अहाँके जन्म अइ? जोड़ि लियौ तऽ कते। 27 तऽ मतलब अगिले साल 100 पूरा। भऽ गेलै। आँ। आब की कहै छी? बलजोरी जी रहल छी बाबा अहाँ, एते दिन लोक जीबै छै। आब भाबर समेट लियौ। आँ। किया ओहि समय मे छाउर गोबर पर मे अन्न उपजै छलै। आब यूरिया डीएपी पर उपजै छै। वएह खेनहा खेते अखन तक देह बनल ओ छै। आब तें उमर घटल जाइए। आब जे छै ओ खाद पानि दुआरे उमर घटल। झूठे सलमान खान तलमान खान कहै छै सबसँ बाबा तऽ उमर छुपेने छै। नहि तऽ खाद पानि दुआरे उमर घटल जाइ छै ने आब। आ बाबा रातिमे खेनाइ कहियो अपना ओहिठाम नहि खाइ छै, डेली नोते रहै छै। हँ, अथी भोजे चलै तऽ छै। ठीके हाँ। छै, अपन घरमे नहि खाइ छै। अपन घरमे नहि खाइ छै। महीना मे 10 रातिके नहि खाइ छै। आब एहिमे कनि बुट्टी पर ध्यान देबऽ दियौ। की कहै छी, भोज भातमे इएह लए हमरा नहि नीक लागै, प्रसाद कहि कऽ मोन छुछुआ जाइ छै। की हेतै हमरा एहन आदमीके एतेसँ? इहो छोड़बै तऽ नहि फेर कहू दियै, हँसै कथी छियै जान। एना जे दै जतेक एकठाम दै छै तऽ भरि राति मौस दैत रहतै, भरि राति खाइते रहि जेबै। एक करोड़ अगर दै तऽ जाए बेर बुलि कऽ तै बेर खा ले। 10 आदमी बैसल रहै जाइत, उम्हर से इम्हर एतै तऽ आदमी खतम भऽ स्वाद लागल? बुझले हो ने, बुझलियै तह लागल कनिक। प्रसाद जकाँ खाइ छियै ने, स्वाद नहि बुझै। हम सरस्वतियो पूजाके प्रसादी 6 बेर लै छी, ई तऽ नहि देत 6 बेर। बोरि दुआरे भाय। नहि नहि भाय, हाँ, सरस्वती पूजाके चर्चा के लिए बुनिया लऽ लियै। कथी छै? रामदाना लऽ लो। बुनियाके बाद ई चंद्र कथी छै? ई चमचम, तकर बाद गुलाब जामुन, तकर बाद रसगुल्ला, तकर बाद दही, तकर बाद हाथ धो घर जाओ। बेसी ई बड मीठ छै, डायबिटीज वाला एकेटा मे पार। एकेटा कथा गुलाब जामुन लऽ कऽ अबियौ बस। वाह, केहन लगैया देखैमे यौ, जोंक जेना है की? लालमोहन के एंट्री भेल। एकर कते नाम छै? गुलाब, लाल मोहन। श्याम भैया के बुझलक कि तरी चालि कऽ दियौ। उजरा खाउ ने यौ, कनि रंगे सियाह हैत ने। आओर की, खाउ खाउ। कारी मे नहि खाइ छै। कारी मिठाई नहि खाइ छै। दियौ भाय। भाय पागल छी रे। खाइ वाला लोक छी ने यौ। हाँ, अहाँ तऽ कथी अहाँ परसै वाला। श्याम भैया के नहि देलियै, देखी मुँह ताकै छथिन भाय। हाँ नहि भाय, दूटा दूटा। हाँ। एके जोड़ा तऽ देलक। ई आधा दर्जन कऽ दै छियै एक बेरमे, गलत बात छै, लेकिन गुलाब जामुन बढ़िआँ है। हम देखब। हाँ, 2 दिन बारीक ने, आइ प्राइज लै दुआरे सबसँ आगाँ छै बारीकमे भाय। हाँ, देखियौ ने, देखियौ ने, आँखिमे आँखि मिला कऽ दै छै। हाँ। दूगो दही भाय, भाय दूगो दही भाय। एहिके बाद नहि हेतै। नहि नहि छैहे बाप। आब नहि यार, आब नहि यार। श्याम भैया के, श्याम भैया के है भाई, आग्रह करी भाई। है है रे सीजन का उजरा नहीं खाई नहीं ना राजू, सीजन का उजरा नहीं खाई सीजन का का फंसा देलकै। ये रसगुल्ला दुनू भाईजी दुनू कात से ऑपरेट कर रहल छै, देखियौ। हाँ? ओ बारीक हमरा नहि बढ़िआँ लगै, ई बारीक जे हाँ। बस हाँ, ई छोड़ा बाकुटे धने हे। एकटा तऽ लियौ मामा, हे एकटा के धक ने सबके, एकटा मामा, एगो एगो लऽ लियौ। भैया के दियक 2 जोड़ा, 4टा। एके जोड़ा बैल, एके जोड़ा ठीक होइ छै। हे, हम छागर के गप केलहुँ हेँ। नहीं, हम नहीं लेबो रसगुल्ला नहीं। एकटा। लो। सब लेलकै एकटा। सब लेके सब मरि, हमहूँ मरि जाओ। हाँ, कहै छै कहै लए तऽ जीबै छी जियो। अम्बू भैया के मोन खराब छै। नहीं हम उजरा नहीं, ललका खूब लेने रही। नहीं नहीं उजरा नहीं खाइ छी हम। पंकज भैया ला, ए पंकज भैया अहाँ खुराक बुझल है। ए दहा गया तू चाय दूटा दूटा दूटा। पंकज भैया अरे बेहोश कऽ देली। आखिरी दौर में चलि रहल छै। आखिरी दही लास्ट ओवर है मैच के। कथी छै मटकुरी में? कथी नून पड़तै? भैया पहले इनका ज्यादा देखो छौ तोरा हम। यौ अब आ कथी कहलियै रसगुल्ला खाय के तरीका बतैयौ तऽ। जान पड़ेला का हाथ घुसतैत रह। हाँ। आ मुंह में रसगुल्ला देखक सबटा पचि जेतौ। जांग घुसैर के खाय पड़तै अहाँके? मतलब जांग में पेट है कि पेट में? जान में पेट। बहुत कनेक्शन छै, कनेक्शन। अर्थिंग जोड़ने छै। वाह, दही किनकर छी रे, राधे बुझा बुझा। बहुत बढ़िया दही है। वाह। फेर मंगाओ। नहीं नहीं।